नमस्कार, हमर नाम छी राजीव। हम कहियो कालके अपन मनक भावके मैथिली कविताके रूपमे प्रस्तुत करैत रहै छी और आइ हम जे एकटा शीर्षक पर कविता लिखलियै ओ शीर्षक बहुत ही हृदयके स्पर्श करैवला और बहुत ही मार्मिक एकटा संदर्भ हम उठेलियै जाहिके शीर्षक छै बाबूजी। हम न सिर्फ अपन बाबूजी मुदा हमरा सुनऽवला जतेक छथिन तिनकर सबके बाबूजीके स्मरणमे, यादमे, आभारमे, संवेदनामे, सम्मानमे ई कविता लिखऽ चाहलियै, एकटा प्रयास केलियै। आशा छै अपने सबके नीक लगतै। कविताके शीर्षक छै बाबूजी जिंदगी भरि घर चलबैत रहला। कविता शुरू होइ छै रौदमे अपने ठाढ़ भऽ कऽ, रौदमे अपने ठाढ़ भऽ कऽ सब लेल छाहरि बनाबैत रहला, बाबूजी जिंदगी भरि घर चलाबैत रहला। आगू कहै छियै चौखट टूटल, खिड़की सड़ल, कुर्सी डगमगायल, हाथक जोर जोगारसँ घरके फेर सजबैत रहला, खपरा छड़ा कऽ मचान सजा कऽ घरक दरार दरारमे अपन साँस भरैत रहला, 2 पैसा बचाबऽ लेल साग तीमन उगबैत रहला, आमक रखवारी करऽ लेल गोहियाके अगोरैत रहला, दालिमे पानि मिला मिला कऽ रोटीके गुड़ैत रहला, नून प्याज उत्तम भोजन कहि कऽ सब दिन कटैत रहला, अपने भूखके मारि मारि कऽ सबके पेट भरैत रहला, हम तऽ बाहर खा कऽ एलहुँ कहि कऽ चुप्पे राति सुतैत रहला, सब लेल कपड़ा जुत्ता चादर अपने गुदरीमे जाड़ कटैत रहला, माय लेल दू दू टा साड़ी आनि अपन चप्पल हर बेर सियबैत रहला, बाबा दाइ के दवाई लेल अपन मन के मनोरथ मारैत रहला, अपन पीड़ा अपन थकान अपन दुख के मन के अन्हार में दबबैत रहला, बाबूजी जिंदगी भरि घर चलबैत रहला। भादो में छप्पर चुबैत राति भरि बाल्टीन बदलैत रहला, सब निफिकिर सुतल रहे उ अंगना में अकेले पानी उपछैत रहला, क्यों नहीं देखलक केना भीजल थर-थर देह काँपैत रहला, भोर भेने मुस्की पहिर कऽ रोजी रोटी लेल निकलैत रहला, तखन बुझायल घर अपने नहि चलै छै, कोनो मरद बरद जकाँ पारिवारिक बोझा के घीचैत रहै छै। बाबूजी परिवारक बोझा घीचैत रहला, बाबूजी जिनगी भरि घर चलाबैत रहला। एक दिन शायद ई घर आलीशान भऽ जायत, पक्का छत, चमचम बरंडा, सुख सुविधा सब किछु आयत, मुदा फेर कतऽसँ आनब ओ आदमी जखन हम निफिकिर सुतब आ कोनो आदमी बीच अंगनामे ठाढ़ रहता, भरि राति पानि उपछैत, चुपचाप घरके बचबैत, निगरानी करैत, घरके दाबा खढ़के ध्यान दैत चुपचाप घर सिंगारित रहला, बाबूजी जिनगी भरि घर चलाबैत रहला। घर ईट पाथरसँ नहि बनै छै, घर कोनो आदमीके धीरे धीरे गललासँ बनै छै। ओ आदमी जिनका हम बाबूजी कहै छी, घर चलबैत चलबैत धीरे धीरे खत्म होइत रहला, अपन देह गला गला कऽ सभक जिंदगी सजबैत रहला, बाबूजी जिंदगी भरि घर चलबैत रहला, बाबूजी जिंदगी भरि घर चलबैत रहला। धन्यवाद।